मिथिला आइडल संग चलू सब। ये हम लोग का जो है ये मिथिला आइडल करके जो है वो आप माने होने जा रहा है। इसके लिए हम लोग जो है विगत लगभग 3-4 महीना से प्रयासरत हैं, जिसमें आपको जो है महेश शर्मा जी, पंकज कर्ण जी, राजकुमार जी, ये सब लोग जो है अथक प्रयास कर रहे हैं। आज इसका जो है प्रेस कॉन्फ्रेंस इसलिए रखा गया है क्योंकि इसका जो है पहला ऑडिशन जो है वो 28 और 29 को होगा। इसमें ऑनलाइन जो है प्रतिभागी लोग भाग ले रहे हैं, जो कि लगभग अभी तक लगभग 100 प्लस प्रतिभागी जो है इसमें पार्टिसिपेट कर चुके हैं। तो पहला ऑडिशन जो है इसका जो है 28 जून को जो है जानकी विवाह भवन है, जो वार्ड संख्या 4 में है झंझारपुर नगर परिषद में, वहीं पर ये होने जा रहा है। जिसमें हम लोग का जो है पैनल कौन है, पैनल में जो है जज का भी नाम है, वो सब है। सो राम सेवक जी डिटेल्स बताएंगे और आप लोग को तो अब डिटेल्स जो ये अपना जानकारी आपसे साझा कर रहे हैं। मिथिला आइडल मिथिला के कण कण में हमारा संस्कार व्याप्त है और गीत संगीत के क्षेत्र में मिथिला एक ऐसा धनी प्रदेश है जहाँ गर्भाधान से लेकर मैथिली जो है गर्भाधान से लऽ के आ मरण तक, दुनिया छोड़ऽ तक गीत संगीत छै। लेकिन एखन जे वातावरण बनि गेल छै गीत संगीत प्रस्तुतिके, जे कान नहि सुनि सकैए, हमरा लोकनि नकल कतहुसँ करै छी। तऽ ई एकटा सोच एलै जे हमरा लोकनिक जे अपन मूल संगीत अछि, लोकगीत अछि, तकरा कोना प्लेटफॉर्म देल जाय। आओर बहुत एहन कलाकार छै जकरा कोनो जोगाड़ नहि छै, जकरा प्लेटफॉर्म नहि भेटै, जकरा अवसर नहि भेटै छै आ ओ कुदिके बेचारा गामपर काहि काटि रहलैए। तऽ तकरा लेल ई मंच हमरा लोकनि प्रदान कऽ रहलियै। प्रथम ऑडिशन 28 आ 29 जूनके जानकी विवाह भवन झंझारपुर वार्ड 4 में हमरा लोकनि रखलहुँ हँ। और ईमानदारी और पारदर्शी इलेक्ट्रॉनिक मीडिया छै, एखन जे प्रतिभागी छै आ जकरामे जे टैलेंट छै ओहि टैलेंटके एहि टीमके इएह टा प्रयास मात्र नहि छै जे हम आइडल कऽ के समाप्त कर दियै। ओकरा माध्यमसँ जतेक ऊपर बूस्टअप कयल जेतै, करऽके सामर्थ्य हेतै से कयल जेतै ओकरा सबके। तकरा बाद लगभग 100 अभ्यर्थी एखन लोक तक एहिठाम आबि गेला है। बादमे फेर ऑडिशन कतऽ कयल जाय से क्षेत्रानुसार और अभ्यर्थी देखलाके बाद हमरा लोकनि समयके और तिथिके घोषणा करब। मूल रूपसँ सबसँ मूल गप कहै छी जे मूल रूपसँ मिथिला आइडल हुनको लेल छै जे अपना आपके कहै छथिन हम मैथिली नहि बजै छी, हम बज्जिका बजै छी, हम अंगिका बजै छी, हम खोरठा बजै छी, हम सुरजापुरी बजै छी। सबसँ कर जोड़ि कऽ हम निवेदन करै छियनि, ई मंच अहूँके अछि, किएक तऽ हमर मंच जहन ई मिथिला आइडलके हमरा लोकनि प्रस्ताव लऽ कऽ गेल रहियै तऽ छैला बिहारी बड़ा सहर्ष हमरा लोकनिके स्वीकृति देलनि आ ओ जजमे ओहो आबि रहला, ओहो रहता हमरा लोकनिके जज। तऽ से कहलहुँ जे पूरा जे मिथिला उम्हर बेतियासँ लऽ के किशनगंज, पूर्णिया, उम्हर देवघर, सारठ से लऽ के गोड्डासँ लऽ के इम्हर मिथिलाके तराई तक जतेक टैलेंट छै सबके मंच देबाक हमरा लोकनि प्रयास कऽ रहल छियै। तकरा बाद ओहिमे से जे प्रतिभागी चयनित हेता हमरा लोकनि सम्मानित जजके माध्यमसँ, जेना एखन पहिल राउंडके जज छथि डॉक्टर पुष्कर भारती जे संगीत विभागमे छथि यूनिवर्सिटीमे, डॉक्टर वंदना सिन्हा जे ई टी वी बिहार आओर रेडियोके कलाकार छथि, हमर पंकज कर्ण जी बहुत सुन्दर म्यूजिक डायरेक्टर छथि, मुम्बई रहै छथि, डॉक्टर संजीव शर्मा साहित्यविद और शिक्षाविद और संगीतज्ञ लोग छथि, श्री छैला बिहारी तऽ हम कहिए देलहुँ हेँ। आओर सबसँ नमहर गप ई अछि जे हमर जे 40 सालके अनुभव अछि मैथिली मंचपर, ओहि अनुभवक संग एहि बच्चा लोकनिक द्वारा जे आयोजन भेल छै ताहिमे हम मोनिटरिंग करैत रहबै जे कतहु ककरो सङ्गे गलत नहि होइ आ सभक सङ्गे जस्टिस होइ।